नहीं हम नहीं चोर छी नहीं यहाँ के दादा छी हम तो हम तो हम तो हम तो अरे चोरी के बाप रे बाप ई त नमहनमा छै यौ आहा आहा बाप रे आहा बाप यार और मार लिया मार लिया जैसे मारे गया देखो दोनों बाप बेटी मिल गए तो थकुच देबे गेला हमरा अरे हमरा के पता कि अहाँ छियै आ, लेकिन चोर जी का ले चोर ने त कहबै चोर के त किया लिए ते न मारला गेल है कोना नहीं आओ सासुर एलू तो सासुर में मार खाइ छी गाँव में चलू तो गाँव वाला सब मार लग आ, से किया या गांव में किया मारला गाँव में क्या मारे जा ये जान के लेबे क्या मारने है गाँव में किया मारे यार हाँ उ भाज्य सुनबै आ आहो अधंक लाल भाई हम हो हाँ हमरा एखनो उ बात याद या केना कऽ के हम मारि केने चलो केना कऽ के मारि केने चलो कते नीक लागि रहल ने आइ हम बहुत खुश छी पता है आइ अपन सबके सोहाग छै तोरे पहिले एहि घरमे हम एहि दुआरे घुसलहुँ हन कि नया नया बियाह कऽ के एलै आ दुल्हिन अकेले छलै एहि घरमे सुतल आँय हम एहि दुल्हिनके देख के पनिया गेल छलहुँ पूरा ततबा देरमे ई मोटका कहाँ से चलि एलै मंगला एगो बात कहू कहू ना अहाँ बहुत सुंदर लगै छियै आब सुंदर लगे क्या देखे के काम नहीं आइ आइ अपना सबके पहिला रात है हंसी खुशी से मनेबै ई मोटका जखन से एलै तखन से हमरा काममे बाधा पड़ि गेल आँय आब एहि घरसँ हम केना निकलू कोना निकलू आ जगले है ई सब ई, आ, लागल रह बेटा तब निकल अरे तोरे रे रे देखियो रे देखियो रे त घर में ढुकल छलै ये अपना दुनू गोटा के देखो ने होते अरे रे हाय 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 लुहा उचक्का कहाँ गेलियै भौजी एकरा छोड़बै नहि एकरा छोड़बै नहि इहे चाल छिछा कर छी इहे चाल छिछा कर छी हम दुनू प्राणी बिछौना पर सुतल छली हां नया नया बियाह शादी कऽ के एली हन हैं कहन रात के कथी के हल्ला ई देखियौ ई छला हमरा घर में छला ढुकल अहाँ के घर में हाँ। के दैया के दैया है के हम छी देखो त छिछोरा वाला चल हां के कुत्ता मिला छिछोरा वाला चल बहु रहते हुए तब जे घर घर छिछुआ ये घर घर छिछुआ के बीमारी है नया जगह दूर हम चला हमर देव नया नया शादी करेगा अहाँ घर में घुसना के के घुसना है भैया ने से कहू ना छोड़ दे हाँ? गोर लागै छै तोरा तऽ बहु भेल है ना गोर बहु भेल है ना बहु भेल है बहु भेल है लेके लेके चलो उठा उठा बाप रे गलती बाप भऽ गेल गलती ई तऽ बुझियौ कि भौजी हम सब बतियाइते छलियै कहीं कुछ जे कर दी के त सब कुछ देख ली त वही ना देख ली त एक नंबर का छिछोरा छिछोरा लुहा चुहा ही कर इहे चाल चलन से त बहु भागला छोड़ के, बहु भागला छोड़ के। कुत्ता बिलाय वाला चाल चलन। ये दाई, ये दाई, ये कते मार मारल यो अहाँ के? आँय? किया गेल छलियै ओकरा घरे? के कहल अहाँ के जाइला? आँय? केना नहि जाउ, केना नहि जाउ? अरे जकर कनिया 6-6 महीना 7 साल में नहीं रामे गरोसने रहते, ओकर बर्दाबा दूसरे घर नहीं उल्की मारता है। आय? बुझियो, आँय, ताहिमे हमर कोन गलती है? अहाँ तऽ जानते छी कि हमरा पेट ने बौआ है, तब कथी है? ऐ सबटा करवा रहल ये ये ससुरबा। आय? कथी हम करवा रहल छी? हम कहलियै हमरा कन्या के धिया पुता हमरा होता होय दथिन, से नहि होय देलकै। आय, आ नैरा में जान के बौगी के रखने ये। अहे के फायदा दो ने रखने छै यौ। डॉक्टर सब मना के नहीं आने, अखन नहीं आबै ले हाय, अखन नहीं रहिला साथे सुतै तुतै ले। तें ने अहाँ मारलो आ गाँव के लोग सब मारलक, तें ने मारलक। गाँव के लोक सब? आइ जे हमरा लग रहितो वहाँ तऽ एते हम मारि नहि कहितो दोसर तेसर से। तऽ करनिए तऽ तेहने करै छै ने, दोसर घर में हुड़की मार के कोन जरूरत दोसर छलै? घर में चल जाता, घुस जाता, दोसर घर मारतै में ने। हुड़की मारे के आदत नया है एगो। नया कनिया आयल छलै, ओकरे देख के हम पनिया गेल छलहुँ, ताहि के लए के घर नहीं होई। हाँ बाबू, ए, सामने। बाबू नंग हटि, बाबू से हटि के कहलू ना अहाँके। चुप रहू, डाँड़ दुखाया के दे गई। की चाहै छी? अहाँ के चक्कर में। और हम मारि खाओ? आय? हमसे के चाहबे कि हमर घर ला मार खाए? आय? तऽ कहै छी। तो जरा शांत भऽ के घर में रहल करब ना। जेनाहिते यहाँ नैहरामे रहबै तेनाहिते हमहूँ रहब एतै। अहूँ? अहें नंग रहब। बाबू थोड़े ना अहाँ रहत बिना अहाँके। हमरा नहि नींद। तऽ हमरा की कहै छी, बाबू के कहियौ ना। अखन हम कखनो ने रहऽ देब, बताउ से कहि दै छी। बाबूजी। हँ। बाबूजी की चाहै छथिन? हिनकर जमाय लोकर से मारि खाइते रहतै भरि जिंदगी? आय? हम चाहै छी मारि खाइत रहै, अहाँ चाहबे करै छी तेहन तऽ मारि खेबै नहि चाहे से कहू। ताहि दुआरे कहै छियै कि आब हम ओहन चालि नहि करबै। हम रहबै हिनके ओतऽ आ हिनका बेटीके देखभाल करबै, कोनो तरहके दुख दिक्कत नहि देबै हिनका बेटीके। आओर कुछो? कखनो नहि रहऽ देब। हमरा लग सुतू, अहाँके हाथ बान्हि के आ तब सुतायब अहाँके। हाथ बान्हि के? हँ यौ। बुझा, हाथ किया बान्हथिन? किया ने बान्हबै? अहाँ घुसि जेबै घर तब। अरे तऽ हिनका बेटी लग नहि जेबै तऽ हम कतऽ जेबै? आँय? नहि अरे से हमर एखन नहि। परिवार भेलै ने, तऽ हम हिनके नहि नहि रहबै? जहिया धिया पुता भऽ जेतै तब अहाँ जा सकै छी, अखन नहि जा देब। ये समझैयौ ना बाबू के। चुप रहू। बाबू के समझैयौ ना। समझेतै की? हमर बेटी की समझेतै? बुझी बुझी। आउ, आउ तऽ सुत। हम एतऽ सुतबै? हँ। हम नहि सुतबै एतऽ। केना नहि सुतबै? ई राति के बहुते जोर जोर से पादै छथिन, हम उएह सुनै लए सुतू? आँय? ई किया ने पादै छै यौ? ई तऽ हवा मे उड़ि जाइ छै। हँ। ये। हाँ। कहियौ ना बाबू। हम की कहियै? अहाँ जकाँ बेशरम नहि छी हम। देखियौ देखियौ, अहाँ तऽ देखियौ। बाने ये। बाबू के सुतै लए ओतऽ ओतऽ सुतू। सुतू। जब रह के हाथ ओतऽ। बुझियौ, हाथ बान्हि के सुतता हम? आँय? अहाँके कोनो हाथ विश्वास बान्हि के नहि। सुताबै चाहे पैर कखनो बान्हि के सुताबै, जा अहाँ सकै ओतै छी। रहू, सुतै छी बाप रे हम। बाप। Good night. हे भगवान। की करतै? सबके ससुर दीह, लेकिन हमरा ससुर सन के ककरो नहीं दीह। एक नंबर के कसैया ये। कसाई केना ने बनू? आँय, अहाँके मना के नहि यऽ डॉक्टर साहब, तऽ मानबै ने डॉक्टर साहब के बात? सॉरी सॉरी। आँय, आ किछु भऽ जेतै खराबी तऽ ककरा झोल पड़तै से कहू? आँय? आब समझ गेलहुँ। समझ गेलहुँ। सुति रहू। अहाँ सब की टुकुर टुकुर ताकै छी? आँय, देखियौ तऽ एक नंबर के सक्की हमर ससुर छै। ई हाथ हमर बान्हि के आ तकर बाद हमरा एतऽ सुतेलकै। किया? कियाकि घर नहि घुसि जइयै ताहिके चलते। बुझियौ, एहनो एहनो ससुर होइके चाही, अहाँ सब कहियौ तऽ। लेकिन की करबै सरकार, ई हमरे भलाइके लेल नहि केलकै। आँय, आ मने तऽ है, मने कखनो बहलि जेतै, किछु से किछु भऽ जेतै तऽ लेनीके देनी पड़ि जेतै हमरे ने। आँय, उन्ना से दुना तऽ हमरे भऽ खराब जेतै। ताहि दुआरे कहै छी, जब कनिया अहूँ सबके एहि तरहके व्यवस्थामे रहै तऽ एना नहि करब, कखनो कखनो नहि करब, नहि तऽ जच्चा बच्चा दुनूके नुकसान पहुँच सकैए। तऽ एहन काम कखनो नहि करब जेहन काम हम करै लए जा रहल छलहुँ। सुतथिन।